सबसे पहिले हम ई परिवारके अपन गहरी शोक संवेदना प्रकट करै छी कि ई दुनू बालकके कभी भी कोनो चीजके आवश्यकता होइ तऽ निश्चित रूपसँ हम आइ अहाँके मिथिला दस्तकके माध्यमसँ ई कहि रहल छी, ओहन ओहन परिवारके भारतीय जनता पार्टीके सब कार्यकर्ता एकदम कदममे कदम मिलाके हम सहयोगके लेल हिनका साथ हम खड़ा रहब। ई विपदाके घड़ीमे हमर जे अपेक्षित हमर जे समाजके लोग यानी कोनो ई कोरोनाके कालमे जे मरि जाइ है, लेकिन ओकरा अहाँ एतेक छुआछूतके रूपमे नहि देखियौ कि ओ आबैवला जे परिवार छै ओ अपने आप आओर ज्यादा यानी मानसिक प्रताड़नामे चलि एतै आओर ओ परिवारके आओर ज्यादा घटना भऽ जेतै। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला दस्तक। आइ हम अहाँके ओहि परिवारसँ मिला रहल छी जे लगातार एक महीनासँ ई परिवार कोविडके लऽ कऽ परेशान छथि आओर अन्तोगत्वा 13 दिन पहिने एहि परिवारमे जे मुख्य खुट्टा छलनि हेँ, मुख्य गार्जियन जे छलनि हेँ, ई छोट छोट दूटा बच्चा जे देखै छी, हिनकर जे पिता छलनि हेँ ओ गुजरि गेलथि। एहि अवस्थामे एखन हुनका जे छै से आवश्यकता छलनि हेँ, मुदा एखन आवश्यकता ई कोविड जे छै से छीन लेलनि हेँ। तऽ निश्चित रूपसँ ई बहुत बड़का भार एहि दूटा बच्चापर आबि गेल हेँ। सङ्गहि हिनकर दूटा बहिन सेहो छनि जे कुमारी छथिन। तऽ एहि प्रकारे हम देख सकै छी जे कोविड बहुते परिवारके बर्बाद केलथि हेँ, मुदा गरीब परिवारमे एहनो एहनो दूटा बच्चा अछि जकर जिम्मेदारी एखन पूर्ण रूपसँ एहि परिवारके रूपमे आबि गेलनि हेँ। हम हिनका भाजपाके राजनगरके अध्यक्षसँ हम बात करबनि जे एहि परिवारके लेल अपने की सान्त्वना दै छियनि, आ दोसर बात जे छै से एहन घटना होइ तऽ लोकके की करऽके चाही। सबसँ पहिने अहाँके परिचय लेब सर। मृत्युंजय कुमार कुंदन, मंडल अध्यक्ष राजनगर। सबसे पहले हम मिथिला दस्तकके पत्रकार भाइके हम धन्यवाद दै छी जे ई विषयके अहाँ उठेलियै गऽ आओर ई विषयके लेल हमरासँ पूछि रहल छी। आइ सेवा सप्ताहके रूपमे माननीय प्रधानमंत्री जी अपन 7 साल पूरा करला, लेकिन ई विपदाके घड़ी कोरोनाके काल छै आओर इएह सेवा सप्ताहके रूपमे आइ हमरा संग जिलाके नेत्री महिला मोर्चाके जिला महामंत्री श्रीमती पूनम मल्लिक जी, IT cell Rajnagar संयोजक संतोष कुमार महतो जी आ भाजपाके सब कार्यकर्ता तऽ छी। सबसे पहिले हम ई परिवारके अपन गहरी शोक संवेदना प्रकट करै छी। आइ वर्चुअल मोबाइलके माध्यमसँ ई परिवारके शोक संवेदना स्थानीय विधायक और पीएचडी मंत्री डॉक्टर रामप्रीत पासवान जी शोक संवेदना व्यक्त करला और हमरा कहला कि अध्यक्ष जी अहाँ ओ परिवार से जाके भेंट करियो और जहाँ तक जे मुआवजा सरकार के द्वारा जे मुआवजा होतै हुनका अतिशीघ्र ओकरा हम दियाबै के प्रयास करब। और अभी तक जे हमरा अध्यक्ष जी अभी विक्रम पासवान बूथ अध्यक्ष छथिन, हम हिनको से आग्रह करै छी कि ई दुनू बालकके कभी भी कोनो चीजके आवश्यकता होइ तऽ निश्चित रूपसँ हम आइ अहाँके मिथिला दस्तकके माध्यमसँ ई कहि रहल छी, ओहन ओहन परिवारके भारतीय जनता पार्टीके सब कार्यकर्ता एकदम कदममे कदम मिलाके हम सहयोगके लेल हिनका साथ हम खड़ा रहब। बहुत नीक। मंडल अध्यक्ष जी कहलथि हेँ जे एहि परिवारके लेल हम खड़ा रहब। वर्चुअल मीटिंगमे सेहो बात भेल हेँ मंत्रीजीसँ, तऽ ओहो आश्वस्त केलथि हेँ जे कोनो आवश्यकता छै जे कोनो गवर्नमेंटके माध्यमसँ जे राशि मुहैया करायल जेतै ओ मिलतै। मुदा सर एकटा बात जे छै से एखन देखल गेल हेँ जे कोविडके कारण बहुते प्रकारके भ्रान्तिके जे छै से लोकमे जे छै से अफवाह फैल गेल हेँ। तऽ ओहि अफवाहके जेना एखन अहाँ एहि परिवारके मिलऽ लेल एलियै 13 दिन बीतलाके बाद हम अहाँके कहलहुँ तऽ अहाँ सहर्ष मंत्रीजी कहलथि तऽ सहर्ष एहिठाम पहुँचलहुँ, जे प्रिकॉशन छै ओ प्रिकॉशनके पालन करैत एहिठाम पहुँच गेलहुँ हेँ, बढ़िआँ बात छै। इएह समाजके लेल एकटा मैसेज हेबाक चाही जे किनको एहिठाम एहन विपदा होइ तऽ हुनका सङ्गे जे छै से घृणा नहि, बल्कि अहाँ प्रिकॉशनमे आबिकऽ हुनका सङ्गे जे छै से मोरल सपोर्ट कमसँ कम कऽ सकै छी। निश्चित सर, आओर हम जे आइ कोरोनाके जे काल छै हम समाजसँ इहो आह्वान करै छी कि ई विपदाके घड़ीमे हमर जे अपेक्षित हमर जे समाजके लोग यानी कोनो ई कोरोनाके कालमे जे मरि जाइ है, लेकिन ओकरा अहाँ एतेक छुआछूतके रूपमे नहि देखियौ कि ओ आबैवला जे परिवार छै ओ अपने आप आओर ज्यादा यानी मानसिक प्रताड़नामे चलि एतै आओर ओ परिवारके आओर ज्यादा घटना भऽ जेतै। प्रमाण अहाँके देबऽ चाहै छी जे परिवारमे घटना घटलैए हुनका जे छै से एहि तरीकासँ एखन भऽ गेल छै जे हार्ट जे छै से अहाँके काम नहि कऽ रहल छै। आओर काम की मतलब ई जे एक प्रकारसँ बड़का जे एकटा पहाड़ टूटि गेलैए ओकर जे छै से। दोसर बात जे केओ मिलऽ लेल नहि अबै छै, तऽ यदि मिलऽ लेल अयतै तऽ लोक ओतेक जे छै से हुनका प्रेशर नहि रहितनि। नहि हुनकर सगा सम्बन्धी सेहो केओ नहि अबै छथि। ग्रामीण जे छै से एकटा मोरल सपोर्ट, अहाँ दूरी बना कऽ हुनकासँ भेँट कऽ सकै छी। नहि काम त्यौहार करेलहुँ हँ, नहि कोनो बात छै, जे विधि छै से भऽ रहल छै। लेकिन ई चीज भऽ जेतै तऽ आबयवला समयमे किनको, हम तऽ चाहै नहि छी जे एहन होइ, लेकिन यदि होइ छै तऽ एहन जे छै सपोर्ट सबके मिलतै। निश्चित सर, आओर हम अपन सब कार्यकर्ताके ई आह्वान करै छी। हमर बूथ अध्यक्ष छथिन विक्रम पासवान जी, हमर महिला नेत्री भी छथिन। निश्चित रूपसँ हमहूँ 13 दिनके बाद एली। हमरो ई दुख है कि हम 13 दिनके बाद किया एली, हमरा तुरंत अयबाक चाही, लेकिन सूचनाके अभावमे हम नहि एली। लेकिन अहाँके हम विश्वास दिबै छी आ समाजसँ ई आह्वान करै छी, ओहन परिवारके कभी भी एहन तरहके एहन स्थिति नहि आवे। समाज अपन पूरा प्रिकॉशन के साथ उ समाज उ परिवार के साथ खड़ा रहतै, तबे समाज ई कोरोना काल जेतै। आ ई कोरोना के अंत भऽ रहल है। आइ 1300 पर हमर बिहार के 1400 रेट पर चलि एलै, कोरोना के एक्टिव रेट 1400 पर चलि एलै। ताहि दुआरे हमसब समाज के साथ रही आ ई कोरोना हारतै, भारत जीततै, इएह कहि के अहाँ से बहुत बहुत धन्यवाद। तो व्यूअर्स आके बता दी जे ई परिवार, ई जे छथिन से पैघ छथिन, हिनकर नाम छनि करण, हुनकर नाम अर्जुन, ई दुनू जुड़वा छनि और हिनका से दूटा बचिया बहिन हिनकर जे छै से पैघ छथिन। तऽ ई सबटा जिम्मेदारी एकटा विधवाके ऊपरमे आबि गेलै। ई परिवार बहुत कमजोर अछि। ओहुना एक महीनासँ हॉस्पिटलके चक्कर, समझि सकै छी जे कतेक खर्चा होइए, एनाइ गेनाइ रहनाइ, तमाम तरहक जे छै से खर्चा आओर जिम्मेदारी एहि छोट छोट बच्चापर आबि गेलै। तऽ अहाँ सब भी एहि बातके समझि सकै छी जे एहन एहि परिवारके लेल घटना घटल है तऽ निश्चित रूपसँ बहुत बड़ा दुख दुख भेलै, बहुत बड़ा समस्या आयल है। तऽ एहि समस्याके निपटऽके लेल एहि बच्चेके ऊपर जिम्मेदारी अबैए, लेकिन हमर समाजोके एकटा जिम्मेदारी बनैए कि एहि बच्चाके जे छै से ओहन तरहक जे छै से बड़का बोझ नहि पड़ै। तऽ समाज जे छै से छोटा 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 जे छै एहि बोझके जे छै से टुकड़ा टुकड़ामे बाँटि कऽ जे छै से एहि बोझके हल्का कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद। हमर वीडियो अहाँ देखलहुँ हेँ तऽ अहाँ सब जे छै से एहि वीडियोके अहाँ एतेक शेयर करू ताकि एहि तरहके जे छै आबैवला समाजमे जे छै से कोनो तरहक कष्ट नहि होइ। सङ्गे हमर चैनलके एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सङ्गे अहाँ सब एहि सम्बन्धमे की अपन व्यक्त अभिव्यक्ति रखऽ चाहै छी, कमेंट कऽ के जरूर बताबू। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला।